कते सुंदर है। काश जे हमर घर वाली जी हन रहते। एकर बॉडी स्लिम पूरा है, पूरा लट्टल है मिला के। बा गाल तो पूरा रसगुल्ला जका है, बोले कभी जाके खा लू। हम जो हमर घर वाली नहीं एगो जे हमर घर वाली खाइते गेल आ पसरैते गेल, दिने पर दिन और मटायल जाए भैंसी जका। हमरा तऽ एको अथी फुटली आँखि नहि सुहाय। चफी आयल तब अथी कर बाहर करो। कथी करै छियै? नहि कथू। थाकि गेलियै। कथी करै छियै? नहि कथू, ओने जाके बैठू ना। कोनी ओनी केला केला से कथी भेलै से? ए भाई कथी ओतऽ जाके बैठू ना ता। ना हमर छोटू राजा आओ ना। हे हटू, कथी के राजा? जाओ ओतऽ बैठू ना। बैसू ना, केना करै? नहीं बैठे के हमरा। सुनू ना है, चलू ना आइ दुनू गोरा घूमे जाइ छी। हट, तोरा सन भैंसी जरा जेबै घूमे ला तऽ कथी कहतै लोक सब हमरा? अपने घर वाली है मोट आ घर वाला है बंठा। तो आपको ध्यान हम लंबा कर दू, कतनो करबै तऽ अहाँ लंबा हेबै, तैयो तऽ हम आप फिदा छी ने। चलू। एकटा बात कह, हम घर में रहियो कि नहीं? हम तो चाहे छी अहाँ दिन भर घरे में रहू। ले तो तू ही ना घर में, हम चाहे तू बाहर। सुनू ना, नहीं राजा। आबे। नहीं, कथी जा राजा? हट, छोड़, राजा हम नहीं छी तोहर। केना करे, हम सटिया छी हटिया है के जान गेली, मोती भ्रष्ट भऽ गेल। हम एते प्यार से बात करै छी छोटू राजा। आई के ना हमरा जखन तखन झोंकित रहे तो जेना हम कथी बड़ी भेला? रहती। आँय? दूर की कहू अहाँके देवर बड़ नटखट है की। नट खटू कोनो आइ से छै से सब दिन से ओहिने की कहलक? दूर हम कहली चलू ने घूमे ला हमर छोटू राजा, तऽ हमरा कहे हाथ न तोरा तोरा हम जेबै घूमे ला। आइ हम ओकरा भैंसी भऽ गेलियै। ए भैंसी कहै छल? हँ। ई बंटू जेना लागै छै अपना कते टक नहि अइ। ओना नहि कहू ये हमर साई, ओना नहि कहू। ई अहाँके जे घर वाला हमरा की कहत बुझलियै भौजी? ये दिने दिन पसरल कैल जाइ छियै तऽ की करियै, खेनाइ कम करि दियै से कहू तऽ? कथी करियै, काम धंधा एते रहै, खेबै नहि तऽ कथी करबै? उहे तऽ कमजोर भऽ जेबै ने। छोड़ू, ओहिने कहै छै। आब एते तऽ सजि धजि के रहबै, एखन हँ। काम कऽ लै छी। होतै। ए सीताराम सीताराम। कनिया, ए कनिया। के छियै? आबा आबा, इम्हर आबा। ए पंडित जी, प्रणाम। सर्वाधि साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमस्तुते। खुश रह, खुश रह, सदा सुहागन रह। गोर लागू कनिया, गोर लागू पंडित जी। सदा सुहागवती भव। केना छ हाल चाल? ठीक छै पंडित जी, अपन कहू। ए हम तऽ रमता जोगी भाता पानी खने ओता खने ओता। हाँ हाँ, दऽ बैठे ले दऽ। केना की छै रे? हमरा घुमैत फिरैत याद पड़ि गेल। बैठे बनब चलि एलियै पंडित जी। हमरा आरू कतऽ जाउ कनिया बहुरिया अहाँके अथी पे। से तऽ छै। हम देखू भविष्यवाणी जे हमर बाचल रहै छै ओ स्वाभाविक आदमी के पड़ि जाइ छै। हाँ उ तऽ है, उ हम मानै छी अहाँके। बैठू बैठू, सब गोरे बैठू। होतै। आराम से बैठू। पंडित जी प्रणाम। खुश रह, खुश रह बालक, एकदम से दिन दुगुना राति चौगुना करैत रह। हे अहाँ सब कथी करै छी? जल्दी देखाउ ने हाथ आ देखियौ पंडित जी जे कहत ने से पूरा सही गप रहत। लियौ ने। नीक से देख दियौ हमर कनिया। अरे बाप रे की भेल? रे, एतेक बड़का ग्रह अहाँके सिर पर, बहुत बड़का ग्रह अइ। गे माँ। देखियौ एहिठाम से दूटा रेखा निकलल अछि। हाँ। एहिके मतलब घोर अन्याय छै रे, अहाँ बहुत जल्दी विधवा बनऽ वाला छी। गे माँ गे। पंडित जी हैं? एकर तऽ कोनो उपायो होतै ना? देखो हाथ, देखिए। देखू ने, नीक से देख दियौ। देखो नसीब रेखा बड़ा बढ़िया छ, पढ़ाई शिक्षा सेहो बढ़िया केने छ। बैचलर केने छी। बैचलर केने छ, धियो पुता के योग्य छ, लेकिन एहि विधवा जे तोरा होबऽ के जे ई ग्रह छ ने, हाँ। ई कटित होबऽ के लेल तोरा पति के दोसर बियाह करबऽ पड़तौ। गे माय। देखियौ ने, अहाँ बुझै छियै तऽ देखू, या दूटा ग्रह छै। बुझबै हम? दुईटा तऽ ग्रह उ लाइन देखै छी हम तऽ। हाँ तऽ वएह सर लाइन। कोनो उपाय नहीं है, हम अपन नहीं सौतन नहीं लेबै। देखियौ ई ग्रह बहुत बड़का भारी छै, यदि दोसर बियाह करतै तऽ ओकर नसीब से ई जिंदा रहतै, बुझलह? पंडित जी हम दोसर बियाह नहीं करब, मोटकी धवली जेहने तेहने रहते। से तऽ छै, लेकिन नहि करबा तऽ अपटी खेत में प्राण चलि जेतऽ बेचारी। कथी हेतै हम मरि जेबै तऽ हमर घर वाली तऽ खुश रहतै ने। केहन बात करै छी आया, अहाँ मरि जेबै तऽ हम खुश रहबै तो? एना कर, ये यदि पंडित तू जी- अपना पति के जिंदा देखऽ चाहै छ तऽ एकरा कतौ नीक सुशील कन्या से बियाह करा दह। आइयो पंडित जी, हाँ? और कोनो दोसर उपाय नहीं है? दोसर उपाय नहीं छै। दोसर उपाय में एकरा घर से बेघर होबऽ पड़तै। ये कनिया, ये ना सुनू, आब अहाँ के अथी से उ तऽ बियाह कर लेतै तऽ ओहिसँ ओकर जान बचि जेतै। अहूँ विधवा होइसँ तऽ बचि जेबै ना। सौतन तऽ भऽ जेतै ना। सौतन हेतै तऽ की हेतै, मिलजुलि कऽ रहबै। पंडित जी, हम साचे के मर जेबै। पासा फेकलियै या लगलै सामान पर। होते पंडित जी। तै कनिया मिलजुलि कऽ रहबै, बुझला? मिलले जुलले में दुनिया चलै छै ने। हाँ। कनिया तोरा तो से तो चिंता ओतने नहीं कर। माया करतौ बंटू, उ तऽ हमरा विश्वास है। आयो, हाय। दोसर बियाह करबै तऽ प्यार कम तऽ नहीं करबै ना? नहीं नहीं, हम दोसर बियाह नहीं करे वाला छियै। आ जाओ पंडित जी। नहीं नहीं, हम बियाह नहीं करे वाला छियै। हमरा सब बेसी नहि पोदरो, नहीं तऽ पासा पलटि जेतौ तऽ फेर पकड़ा जेबै। हैं? कहले तोरा कहै छियौ, तो बियाह कऽ ले। कनिया के यदि भविष्य चाहै छी तऽ तू बियाह कऽ ले। बेसी नहि बाजऽ, नहि तऽ बेल छह गुड़का देबऽ, से कहि दै छियै। कहले जल्दी से करा दियौ एकरा, जेना हेतै तेना बियाह दान करा दियौ। हम की कहली पंडित जी? की? अहूँ तऽ, अहाँ तऽ गाँव सबमे घुमिते रहै छियै ना? अरे एक गाँव थोड़बे, हजारो गाँव जाइ छी अबै छी। तऽ उहे कहली कि अहाँके भाँजमे हैत ने कोनो लड़की नीक तऽ करा दैतियै। हाँ, ओहो भाँज छै हमरा लग। रे हमरा लग खाली अहाँ कहू, काम कहू। रे अपना ई पुबारी टोल के एकटा गरीबक बेटी छै। हाँ। ओकरा अहाँ शरण दऽ दियौ, एकरा से बियाह करा दियौ। हाँ। देखियौ एकदम ठीक। ठीके कहलियै ने, उहे लड़की ने। ओकरे ग्रहसँ एकर ग्रह कटित भऽ जेतै। ए। जेना लोहा के लोहा कटै छै ने, हाँ, तहिना पंडित। ग्रह के ग्रह टक्कर होइ छै, आ ओहि टक्कर से दुनू सदा सोहागिन रहतै। तऽ ठीके छै पंडित जी, हम कहै छी कि चट मंगनी पट बियाह करा दियौ तऽ। अरे झट के पट, अखने चल तो कथी भोज भात में लागल तऽ माला फेर करते चलि औतै। चलि औतै, भऽ गेलै, जाउ ये लऽ लाबऽ, भऽ गेलै। के तोरा मंजूर छ? हाँ हाँ, मंजूर छै ये। अच्छा ठीक है, हम आगा बढ़ि कऽ ओकरा दूरा पर जाइ छी। होते होते। पठाउ। से तारा। उठू, उठू, जाउ। हम नहीं करबी दोसर बियाह। फूल के दुआई लेती जा, जा तुझको सुखी दे दे। नहीं कानू ना, कैला नहीं कानू करबे छै? दोसर बियाह। ये चुप ना, ये करऽ पड़तै ये। जाओ ना पंडित जी, चलि गेलै, जाओ ना। जाउ जाओ ना ये। कोन बजर खसुआ घर है की जान गेली, हमरे ऊपर लागे के चलै दीदी। चलो ना, आब ग्रह कटि जेतै, आरती के ओरियान कर छी, चल। दीदी। मंगलम भगवान विष्णु मंगलम गुरुध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। भगला। हाँ। सदा सुहागन रहता तोहर कन्या। कते टाइम लगा देलकै दीदी, कखनी एतै? हे तऽ हम तखनी से लऽ के बैठल छी, एतै पर छबै। गीते गायब ला। हाँ, आब तऽ हमर केहनो हमर घर वाला के बियाह है, हम तऽ गीत गायबे करबै। होतै, हमहूँ गाबै की, हमरो देवर के बियाह है ने तऽ। ओ दुल्हन धीरे धीरे वाला गाय होतै। होतै। चलो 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 कन्या, गोर लागल दादी के, दादी के गोर लागल। गोर लगै छी दादी। हाँ, गोर लागल। आ दुल्हन धीरे धीरे चलियो सिपाही गालिया। बढ़िया सब पढ़े छड़े से दियो। होतै के तू पर छबै ने, हम पर छियै। केना पढ़िया? ससुरा गालिया हो, सासू गालिया, अपन सौतीन से बोलियो मधुर बोलिया। चलू। जाओ सदा सुहागन। धीरे धीरे चलियो सौतीना गालिया। केना कहिए जोर से हम दादा? ओह, कनी काल रुकि जाइ छी, विध व्यवहार होइ छै ताबत काल तक बैठै छी, ओहिके बाद देबे करतै की। चलू चलू, मिला ले। चलू। हे ये ना सुन कनिया, कथी कहै छियै बुझला? उ तऽ हमर देवर के ग्रह एहन छलै कि दुइटा बियाह करऽ पड़लै, बुझला? आ कनिया सुन, दुनू बहिन मिल के रहिय, बुझला? हेतै। आ सौतीन कहियो नहि बुझिय, बहिन बुझिय। हेतै। दुनू बहिन नहाइत रहिय की। आ देख, लागबो करै छै दुनू बहिन नाहित। ओ कनी मोट है, तू कनी पातर छ। पातर तऽ हम तऽ चाहबे करै छलियै, आ ओले हमरा मिल गेलै। हे ला दियौ ने घर में जल्दी। हाँ, लऽ जाइ छी। हाँ। ओए नहीं आबो। आबै छी। हाँ पंडित जी, कनी भेल? अरे कते काल से हल्ला कऽ कते काल रखबह हमरा हमरो घर दुआर अइ जल्दी से हमरा विदा करबह ने विदा तऽ जाउ ने के रोकने अहाँके अरे बियाह होइते बात भेल छलै जे तुरंत के तुरंत पैसा 10,000 पैसा? टका लाबह हमर तऽ काम भऽ गेल पूरा आब अहाँ निकलू हमरा घर से ए तू हमरा नहि चिन्हला चिन्है तऽ हमरा तऽ छियै। पूरे डंटा हम कऽ देबह से कहि दै छियै पंडीजी हम तऽ मजाक केलियै अहाँ तऽ कैला ओते खिसिया जाइ छियै चोट लागल तऽ किया नहि बचबै गे माय गे पंडीजी केना एते देर से हल्ला करे बुझाय दक्षिणा तक्षिणा नहि देलकै या दीदी हाँ कनिया सुनू ने ओ दक्षिणा तक्षिणा नहि देलकै शायद अहाँके देर हम जाइ छी कनि दऽ दै छियै ओकरा बुते थोड़ी हेतै ओते मदद केलकै पंडीजी तऽ ओकरा जल्दी नहि दक्षिणा दिअ पड़तै होते होते दऽ देब जा ओहो तऽ हम दे नहि अबै छी तऽ बात ने बुझ पंडीजी धीरे धीरे बाजू तो चलू बाते तेहन बजै छ चलू ने ओहि साइड में हम कहि दै छी ने से चला ने जतऽ लऽ जेबह ततऽ चल जाउ जा कतऽ चलि गेलै पंडीजी तो पैसा देबह कि भंडा फोड़ करियो नहीं पंडीजी हम देब ने पूरा के पूरा कहिया देब देखियौ पंडीजी अहाँ झूठ बाजि के हमरा मन के ललसा पूरा कऽ देली तऽ अहाँके कैला ने हम पैसा देब से बात ध्यान राखि कऽ नहीं तऽ कनिया के जे पता चलतौ जे फुसियो के हम ओकरा ठकलियै तऽ बुझि ले हाँ पंडीजी कनिया के नहीं पता होय के चाही बुझलियै ने लेकिन उ जे हमर घर वाली है ने पूरा मोटा के भैंसी जकाँ भऽ गेल वहाँ जे हमर जे मन छलै ने आ पातर चितर कहलियै ने से घर अरे वाली। तोरे ताकल ओ लड़की छलौ ने जकरा हम वोट देलियै पैसा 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 के केना चिंता लै छै पंडीजी अभी ते नोट कर करवा निकालै छी तनी कहलबे कि हम जाय रुकू ना ये ई षड्यंत्र है ये बात है ना चारुआ साहब आन टोनकी वाला है ना पंडित जी और तोरा मुंह फोड़ दियो आय हमर जिंदगी में जहर घोले वाला ये है ये आदमी है राम सीताराम अरे तो नहीं छोड़ो। तोरा पातर की पातर की चाही आय आय कथी विधवा भ जबै आय हम होबे करबै विधवा आय या दीदी या दीदी हम सही पंडित जी हमरा से झूठ बोललै ठगलै एकर गरा तोरा कुछो नहीं है ई झूठ बोललै दोसर बियाह केलकै अहाँके आइए पंडित जी अहाँ केहन छियै आँय एकटा कहू तऽ जिंदगी बर्बाद कर देलियै ओकर सब तोरा नहि छलै तऽ कैला अहाँ बियाह करबेलियै की कहिया कनिया अरे 10,000 टका के बात छलै ई कहलकै झूठ बाजल है ताहि पर बजलहुँ कते तऽ पैसा के खातिर खून करा दै छै मर्डर भऽ जाइ छै हम तऽ बियाहे नहि करेलियै केहन छी पंडित जी अहाँ ये पैसा के चलते अहाँ की करबै ओकर जिंदगी बर्बाद कर देबै ओ अहाँ देलकै सौतीन लाग देलियै आय ये ते नीक हमर किस्मत छलै आय 10,000 रुपया कमा के केना कैली अहाँ लाज होबऽ के चाही एना कर। शरम होबऽ के चाही कलंक छै पंडित के नाम पर एना कर एना कर गलती ककरो से भऽ सकैया सब लोग पंडित जी पर विश्वास नहीं करे ये सब चलता बुझलिए कि नहीं सुनू ने देखू गलती तऽ हम केलहुँ लेकिन हमरा तऽ ई करबेलक ने जते मारब पीटऽ के एकरा मारू हमरा जान बकैस दिया अरे पंडित जी पर की कहू ये पंडित जी ये पंडित 10,000 टका हम नहि देब। ओकरे दऽ देबै अहाँ के 10,000 देबो के करैया जेना नीक काम कर लो मार मार के पातर करबो तोरा पातर करबो पातर तोरा करबो मारे ना मारे कनिया रुक ना मार देबे मार देबे एकरा अस्थिर हुआ ना तोहर नसीब में जे छला से भ गेला सौतीन लिखाल छला सौतीन चल एलै निकाल ले चले ये मारकी वाला ये मारकी वाला के खाऊ तो भूखल चले पातर छी त छौरी के छोरो ना आपको दिल मारै छौ गे चल जे बेले मिल करैया की करबा अब ओकर कोन गलती ओकर कोनो गलती नहीं है गलती त ई लूट के हवा के है ई कोई लूट के है जे हमर सपना छलै पूरा से तऽ पूरा भैया गेलै हमर कनियो रहलै घरमे आ पैसो रहलै पंडीजी के तऽ फोकट मे बियाह करा देलकै।